अब पुरनका फंड और निकललो कि न तोहर आय? तू बैठल से कहला उठ ना, उठ ना, चल ना। के छी अहाँ सब? कैला हमरा रोकलियै? ऐसी बाजी छ तू, हम्म? रोकलियो तोरा जरे होली खेलेला। हे, हमरा एहन ओहन लड़की नहीं समझू, हम ओहन में से नहीं छियै। हे, नहीं छै त आब भऽ जो, बुझलियै? लफुआ छोरा से केहनो जान बचा के हमरा भागऽ पड़तै। चल सर, बातें करबे, पकड़ ले एकरा जल्दी के। पता जबी उठ आय तोरा दर। चुप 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 चुप। अच्छा करू ऐसा कथी मुंह तकी छै जे करे के से जल्दी कर। ए सर, मुंह की तकै छै? मन ना आना भीड़ रह हमरा से, एगो महिला के कथी कमजोर समझै छी? आना मर्दानगी देखाता। ओए या त बाबा या त आना भीड़ ना, दम होता त कनिका फरिया त हमरा से। आना भीड़ ना, एगो औरत के देखली अकेला त कथी वार कर देला। आवा त भीड़ेला कोर फुट्टा कहीं का। ये दीदी, हम कतो के नहीं रह दिया। चुप न, जा तक तोर दीदी जिंदा रहतो ना तोरा हाथ लगबे ला ना सोचा पड़ते हजार बाजी। आ तोरा कैसे दिन कहलू बौआ गे एहि रास्ता तक नहीं आबिया, तू एहि रास्ता तक कैला आबै छी से कह त। ई रास्ता खतरनाक है से तोरा थाहो कि नहीं? टेंशन नहीं कर। देखियो, हम जे कोनो चीज कहबी बम बम के तो कथी कहते? भौजाई भ के बोलू एना कहैया, अहाँ अपने कहियो ना, बात बुझू ना। ठीक है, हम अपने कहै छियै, हल्ला करियौ। हम हल्ला करी, अहाँ करबी तऽ नहीं होतै। हे भगवान, हल्ला करियौ ना। अहाँ हल्ला करी में की लागल है? बम बम छियै ये नहीं सुनी छी, कथी कर छी घर में? आओ न कनी, कुर्सी लेके आओ। विशेष बात है के और देखियो सुनियो भैया कथी की बात कहैया। भैया, कहा ना। हम ई कहै छियौ जे तू तऽ पढ़ाई लिखाई ओहो छोड़ि देलही, कोनो काम काज करै नहि छी, भरि दिन घर पर रहै छी आ सुतल रहै छी, बेरिया होइ तऽ घुमि कऽ टंडेली करै लए चलि जाइ छी, तऽ एहिना कऽ दिन गुजरि जेतौ कि कोनो काम धंधा करबै, अगाड़ीके लेल कुछ सोचबै? तू कहे कथी चाहे छा? कैला गोल गोल बात के घुमाबै छा? जे कहे के हो से सीधे कह ना। की बात भौजी? भैया, अहाँ के ई कहे लागी चाहैया कि अहाँ इतना बैठ के कते दिन रहबी घर पर? आँय, कनी दिन चल जाओ बाहर कमाई खटाई के लागी। तू सब हमरा बाहर जाए ला एते प्रेशर न दा, हम अभी न जबो बाहर कमाए। ठीक है, नहीं बाहर कमेबे कि ने तऽ अहिना रह। विवाह शादी करबै? विवाह शादी कऽ दै छियौ आ कनिया के घर में आनि कऽ धऽ ले, तकर बाद तोरा अपने नजर खुलतौ। हम अभी कला बियाह करू? हम अभी न बियाह करबो। हे भगवान, त अहाँ करबै कथी हे बम बम? नहीं अहाँ कहै छी हम बियाह करब नहीं, कोनो काम करब नहीं, कोनो घर के एगो टहल टिकोला होइ छै छोट मोट सेहो नहीं करै छी, त अहाँ करे कथी चाहै छियै? देखी, तोरा मन में कोनो बात हो तो तू छुपा के नहीं राख। हम छियै, हमरा कह। नहि हमरा नहि कहबै, भौजाइ हो, भौजाइके कही। कोनो तोरा अगर मतलब काम धन्धा नहि करै छही, शादियो कहै छी हम नहि करबै, तऽ हमरा किछु ने किछु डट मारैए। यानी कि तोरा कोनो लड़की पसन्द हो, अपना मनमे हो, तऽ ओ बात खोलि कऽ बाज, वही लड़कीके गार्जियनसँ जाकऽ बात विचार कयल जेतै। हाँ, अगर ओहन बात है, अगर कोनो भी बात है, तऽ अहाँ जाले मनके बात कहबै न। भरि दिन रहै छी घरमे घुसियायल, नहि बाहर जाइके नाम लै छी। की पता ओहू सबसे वजह से हो सके हमरा सबके डांट मारिए। कहियो मनके बात भैया के। खा भैया, समय अते ने तऽ हम अपने तोरा सब चीज बता देबो। तू नहियो सुने चाहबा ने तैयो हम तोरा सब बात सुना देबो। तोरा पर हमरा विश्वास कहाँ भऽ रहल है? तू कहिया इज्जत प्रतिष्ठा डुबा देबही ओकर कोई गारंटी नहीं है। तू तऽ हट्ठो पर एकदम सैको जकाँ घरमे रहै छी पड़ल, पागल बताह जकाँ, नहि कोनो काम नहि कोनो धंधा, अपना धुनमे रहै छी। एगो बात सुन ला भैया, तोरा जे हमरा पर न हो विश्वास तऽ हमरा कल कोनो बात कहै छा, कल रहै छा कोनो बात सुनबे, बुझला? दिन राति के देखते रहै। देखै छी कि नहि एकर चाल ढाल केना करै छै? एको रति बड़ भाई के लिहाज कैलक? आँय, कथी करिए, धिया पुता है जे दू थप्पड़ मारि कऽ समझबियै? जर जवान भेलै, कोनो बात कहबै तऽ गाँवो समाज लोक कथी कहतै हमरा कि देख लही छोट भाई है तऽ दुनू प्राणी मिलके ओकरा देखऽ नहि चाहै है, दशा करै है। हम तऽ ताहिसँ मजबूर भए जाइ छी। हे, ओकर टेंशन छोड़ू, बुझली कि नहि बुझली? बहुते भऽ गेलै, जाउ गोड़ हाथ धो के आगो नाश्ता दै छी हम। ककरो ने देखै छियै अङ्गनामे, कतऽ जाइ गेलै है? कोना गेलही गे फ्रूटी? बाहर हो ने, नैया ना बौआ फ्रूटी। हाँ बा, बोलो ने, कथी कहै छ? आ बैठ ने, की कहबो, जे दुख छै से तऽ झेलै पड़तै। हो बाबू, तू भोरे से कतऽ गेल छल हो? ओतऽ गेल छलियै ने, तोरा खातिर लड़का देखै लए गेल छलियै। आय हो बा, तू हमरा खातिर तऽ केला परेशान हो छ? हम बियाह करे वाला छी अभी। सुनही, बियाह करबही नहि, आब उमर भए गेलौ। दुनियाके लोक देखै छी ने, न माय छौ न कोइ छौ, तऽ कमसँ कम हमरा जीता जिंदगी तोहर बियाह भए जेतै तऽ हमरो ने आत्माके शान्ति भेटतै। अभी हम पढ़बा लिखबा, हम बियाह कऽ अपन जिंदगी बर्बाद नहि करबा। ए बौआ, एहिमे जिंदगी खराब है के कोनो बात छै? सबके तऽ बियाह शादी हेबे कर छै संसारमे। बेटी भए कऽ जन्मलही तऽ एक दिन नहि एक दिन तऽ जाइए ने पड़तौ। देखा बाबू, कोनो चीज नहि टाइमे पर होई। हम अभी बियाह शादी नहि करबो, तू कतबो कहबह तऽ। की करबै, समझेबे करबै की। आ बेटिया छै हमर पागल। अपना बूढ़ आदमी पाकले यामे छियै, आइ नहि काल्हि तऽ जेबे करबै। आ कहै छियै गै दाइ, हमरा सामनेमे भए जेतै तऽ लोकके नहि ने कुछो करऽ पड़तै। ए नहि मानबही हमर बात तऽ हम की करबो? हम तऽ मरबे करबै, आइ मरियै या काल्हि मरियै। ठीके छै बात, आब हमे की कए सकबो? धिया पुता आइ काल्हिके बुधियार, जखनी दू अक्षर पढ़लक तखनी भए गेल ओ अपना मनके राजा। आ हम कहै छियै बेटी जातिन छियै, भए जेतै सएह ठीक। आगे खसकी, ओ गुंडा सब जे तोरा पछाड़ी लगल छलो, ओहि गुंडा सबके चिन्हली तू? नहीं दीदी, हम नहीं चिन्हली ओकरा सबके। हम जे टाइम से नहीं पहुँचतियो आ तोरा कुछो भऽ जतियो, ऊँच नीच एहन किछो, तऽ हम केना जतियै? मुँहो देखाबऽ लायक रहितियो? दीदी, जे इंसान के तोरा सन के दीदी रहतो तो ओकरा कुछो भऽ सकै है, बोल तऽ? ओ तऽ हमर फर्ज छै बौआ, तोहर देखभाल करब। माय बाबू छोटेमे मरि गेलै, तोहर जिम्मेवारी हमरा पर दऽ के गेलै। ओ जिम्मेवारी तऽ हम निभेबे करबै ने। आ हम तोहर जेठ दीदी छौ, तोरा साथ कहियो गलत नहि होबऽ देबो। हम एक कर कम खा लेबै, लेकिन तोरा कहियो नहि कम खाइ देबो बौआ गै। दीदी गे, तू जे एना दिन राति काम करै छी तऽ हमरो मोन करे कि तोहर हम मदद कऽ दू। हमरा नहि नीक लगैत रहौ तू जे एते मेहनत करै छी दीदी। तऽ हमर मेहनत पर, हमर काम पर तू नहि जो। हम काम करै छी ने, तू अच्छासँ बढ़िआँसँ पढ़ लिख, हम ओ नीक आदमी बनैत देखऽ चाहै छियौ तोरा। दीदी, तू टेंशन नहीं ले, तू एक दिन जरूर बैठ के घर में खेबा, हम ओहन बन के तोरा देखा देबो। हाँ, हमरा तोरासँ इहे आशा छै। जो घरमे जो आ ओहि बात सबके चिंता कनिको नहि कर। हम चौरीसँ आबै छियौ, काम है खेतमे। ठीक है दीदी, तू जो, हम घर के काम कऽ के रखने रहबो। काम करे के कोई जरूरी नहीं है। पढ़ाई पर ध्यान दे, हम एबै तऽ काम कऽ लेबै सबटा। तू खाली खटबे कर, हम नहि करबो। हमर चिंता तू नहि कर, तऽ जो पढ़िया आ नाश्ता बना देने छियौ, खा ले, टेबुल पर राखि देने छियौ। तू खेली? हम खेना। देखै छी कहाँ रहि गेलै। एक दिन, 2 दिन, 3 दिन, सब दिन के यह नाटक। धुत तोरी के, कहाँ आले अभी तक? अभी मैसेज के लिए बाते न बुझै छै, घर में की समस्या है बुझबे न करै छै। चारों तरफ से परेशानी में छी, फंस गेल अभी हम। बम बम। आय हे भगवान, हम सोचैत रहलियै अहाँ एहि रास्ता दऽ के आयब, अहाँ तऽ ई झोखरा दऽ के चलि एलियै। खेत गेल छलियै तहिये से एहे दऽ के चलि एलियै। कैले बजलियै कहू ने? ठीक कहू, अहाँके तते टेंशन हबऽ हमरा माथा पर। हमर भैया भौजी कहै छै विदेश जो आ नहि तऽ बियाह कर, बुझलियै? विदेश जाइ लए कहैया तऽ चलि ने जाउ, ओ अहाँके जिंदगी छी ने, अहाँ कथी करबै नहि करबै अहाँके अहाँके परिवारके फैसला छी। अहूँ ने बात बुझै छी साफे। अहाँके छोड़ि के न हमरा विदेश जाइके मन करिया आ न परदेश, बुझलियै? ओनो यहाँ जोरे शादी कर लीती। देखू बम बम, बात कथी है, अहूँ हमरासँ ओतबी प्रेम करै छी, हमहूँ अहाँसँ ओतबी प्रेम करै छी। बात रहि गेलै कथी, हम एगो गरीब परिवारसँ छी, अहाँके भाभी भौजाइ धनिक मनिक छै, अपन दुनूके रिश्ता एक्सेप्ट करतै? अहूँ ने बात बुझै छी साफे। हमरा अहाँके छोड़ि के कहीं न जाइके मन करिया, मन यहाँ जोरे शादी कर लीती। देखियौ बम बम, ओ बात हम बुझै छी, अहाँके फीलिंग्स हम बुझै छी, लेकिन हमहूँ मजबूर छी ने। हमरा ऊपर कते बड़का जिम्मेवारी छै से अहाँ तऽ अच्छा तरीकासँ जनै छियै। जते प्रेम अहाँ हमरासँ करै छियै, हमहूँ अहाँसँ ओतबी प्रेम करै छी। उहे बात न कहै छी, जब अहूँ हमरा से प्रेम करबे करै छी आ हमहूँ ओतने प्रेम करै छी तऽ समस्या कथी है? कैला न बियाह करे चाहै छी हमरा से? अहाँ बात बुझैके कोशिशे नहि करै छियै। अहाँमे हमरामे धरती आसमानके फरक छै। अहाँ धनी घरके बेटा छी, हम एगो गरीब परिवारके बेटी छी। अहाँके भैया भौजी कहियो अपन दुनू कोइके रिश्ता नहि स्वीकारतै। भैया भौजी से कोन मतलब है से कहू तऽ? प्रेम हम करै छी ने अहाँ से, आ भैया भौजी के हम सम्हारि लेबै ने। ओ बात नहि है। देखू, हमर बचपनेमे हमर माय बाबू मरि गेलै आ हमरा ऊपर बहुत बड़का जिम्मेवारी दऽ कऽ गेल छै। जब हमर बहिन पढ़ि लिख कऽ किछो नहि बनि जेतै, अपना गोर पर खाड़ नहि भऽ जेतै, ताबत तक हम बियाह शादी नहि कऽ सकै छी। ओकरा छोड़ि कऽ हम केना बियाह शादीके बारेमे सोचि सकै छी? बम बम, अहूँ तऽ कमसँ कम सोचू, अपन खुशीके लागि ककरो खुशी केना मारि दी हम? अहाँ ओते टेंशन न लू। अहाँके जे छोटकी बहिन है ठसकी, हम बुझै छी ओकर समस्या, अहाँके ओकर टेंशन रहैए बेसी, तऽ ओकर साफे न चिंता करू अहाँ। हम ओकरा पढ़ेबै लिखेबै, मेहनत करबै हम, बुझली? अहाँ पढ़ेबै लिखेबै, मेहनत करबै, लेकिन टोल समाजके आदमी की सोचतै से कहू तऽ? हम न सोचै छी टोल समाजके बारेमे। अहाँ नहि सोचै छी, लेकिन हम एगो लड़की छी, हमरा सोचै पर मजबूर भऽ जाइ छी हम। तऽ एगो बात अहूँ सुनि लू, हम जब बियाह करबी तऽ अहीं से, अहाँ न करबी ने तऽ कुमारे रहि जबी से होती, लेकिन जीवन में कोनो दोसर लड़की से बियाह न करबे। ठीक है, जब अहाँ हमरा लागि रुकि सकै छियै, वेट कऽ सकै छियै, तऽ हमहूँ जब करबै तब अहीँसँ करबै, तब हमहूँ अहाँके इंतजार करब। लू ने तऽ हम जाइ छी, पहिले हम अपन बहिनके जिंदगीके बारेमे सोचि लै छियै, तब अपन दुनू कोइके जिंदगीके बारेमे सोचब। ठीके है, एगो बात कहलियै, अपने सब जे भेटै छी ई बात केकरो जानकारी न होय, आ अपना सबके जे माया प्रेम है से सब दिन एहने बनल रहे। तऽ एहने रहतै, अहाँ सब माया कम करिए ने सकै छी। लो ने जाउ, हम जाइ छी, लेट भऽ जेतै। ठीक है। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।